लगाण वर्षारे बेहाल मालकानगिरी। विभिन्न नदीर जलस्तर वृद्धि होइतिबा बेले 326 नंबर जातीय राजपथर पांगाम पोलर 2 फुट उपरे प्रवाहित हेउछि वर्षा जल। मालकानगिरी सह माथिली को जोगाजोग विच्छिन्न होइछि। सुरक्षा दृष्टि यातायात को बंद करिछि पुलिस। उभय पार्श्वरे अटकिछि शताधिक गाड़ी। सेहिपरि मालकानगिरी जिला पोटेरू रे बन्या। पोटेरू नदीर बन्या जल गाँ भितरे प्रवेश करिछि। लोकंक घर द्वार दुकान बजार बन्या पानी रे बुड़ी रहिछि। वर्षा जारी रहिथिबा बेले स्थिति आहुरी सांघातिक हेबार आशंका रहिछि। लोके घर द्वार छाड़ी पोटेरू थानार 2 महला उपरे आश्रय नेइछन्ति। अन्यपटे लगाण वर्षा जोगु बंडा घाटीर मुख्य रास्ता उपरे पत्थर पड़िथिबारु 2 पंचायत को जोगाजोग विच्छिन्न होई पड़िथिला। राति सारा प्रशासनर उद्यमरे मांकड़ झोला ठारे रास्ता उपरे पड़िथिबा बड़ बड़ पत्थर को पीडब्ल्यूडी विभाग तरफ लोकंकु लगाई रास्ता सफा करा जायछि। राति जाए बंडा घाटीर रास्ता जोगाजोग संभव करबा उद्यम होइतिला। लगाण वर्षारे अनेक गाँ रे लोकंक घर भांगी जाइतिबा बेले चाष जमी सबु बालीचर होइछि। ब्यूरो रिपोर्ट, मंदिरा टीवी।